प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी और आइ किछु विशेष संवादके संग अपने सबके बता दी जे कोरोना वायरसके प्रकोप मधुबनी जिला पर मंडराइए रहल अछि और लगातार एकर बढ़ोतरीके संग जे छै से 73 पर पहुँच गेल अछि। और संगे जे प्रवासी सब छथि, जे आन आन राज्यमे फँसल प्रवासी सब छथि, हुन ओ सब लगातार जे छै से अपन क्षेत्र, अपन शहर, अपन गाँवमे पहुँच रहल छथि। प्रशासन द्वारा, प्रतिनिधि द्वारा जे क्वारेंटाइन सेंटर छै जे क्षेत्रमे, जे पंचायतमे, ओहिमे हुनका सबके राखल जा रहल अछि। ततऽसँ देखबामे एकटा ई आबि रहल अछि जे कतेको जगहसँ कतहु भोजनके लऽ कऽ, कतहु चादरके लऽ कऽ, कतहु सुतैके लऽ कऽ, कतहु तकियाके लऽ कऽ विरोध प्रदर्शित कऽ रहल छथि। जतऽ जनप्रतिनिधि सब सतर्क छथि, एकजुट छथि आओर एहिपर सजग छथि, ततऽ जे छै से सम्पूर्ण व्यवस्था जे सरकार द्वारा, जे राज्य सरकार द्वारा, जे प्रशासन द्वारा जे व्यवस्था सब कयल गेल छै तकर पूर्ति कयल जाइत अछि। लेकिन किछु प्रतिनिधि द्वारा लापरवाही जे देखबामे आबि रहल अछि, जतऽ प्रतिनिधि सब सजग नहि छथि, सुतल छथि अखन धरि, ओहि जगह पर जे प्रवासी सब आबि रहल छथि हुनका सबके नहि तऽ किछु समुचित व्यवस्था भेटै छनि, ताहि लऽ कऽ ओतहियो विरोध प्रदर्शन ओ सब करै छथि। लेकिन कहब ई अछि जे जतऽ समुचित व्यवस्था छै ताहि जगह पर विरोध सेहो भऽ रहल अछि। खास कए कऽ कहब जे जे भोजन बनाबै छथि, जे हुनका सबके लग तक ओ भोजन बना कऽ परसै छथिन, तकर अपमान सेहो कयल जाइत अछि। जे हमरा सबके सामने आयल हँ, जे दृश्य सबके सामने आयल हँ, जे ई अपमान भोजनके सङ्ग सङ्ग अपमान जे छै से ओ भोजन बनेनिहारके, भोजन करेनिहारके सेहो कऽ रहल छथिन। प्रवासी सबके एकटा बात तऽ अवश्य सोचबाक चाही जे कोन हालतमे छलहुँ, तकर बाद ओतऽसँ जे छै अपन क्षेत्र, अपन गाम, अपन पंचायत, अपन राज्यमे एलहुँ हँ। ई स्थिति छै सबके लेल जे छै से पूरा क्षेत्र, पूरा देश की पूरा विश्वमे कहियै, सबके स्थिति डगमगायल छै और सब डरल अछि, दहशतमे अछि। तकरा बावजूद जे छै से सरकारके आदेश, जतेक भी आदेश छै ताहिपर जे ग्राम पंचायतके जे प्रतिनिधि सब, जे क्षेत्रके प्रतिनिधि सब छथि, ओ सब एहिपर जे छै से अपन अपन कार्य कऽ रहल छथि आओर ओकरा जुटाबैके लेल जे छै से तत्पर रहै छथि। कतहु कतहु एहनो देखल गेल अछि जे जे प्रवासी सब छथि आओर हुनका सबके जे छै से ओ सब क्वारेंटाइनमे रहलाके बाद जे छै से गाँवके भ्रमणमे टहलैत भेटैत छथि, अनेरो घुमैत भेटैत छथि। हुनका सबके एगो जे लापरवाही कहबै से देखल जा रहल अछि। ताहि लए कऽ कतेको क्षेत्रमे एगो आवाज उठल छै जे प्रशासनके नजरि जे छै से हिनका सबपर की नहि पड़ि रहल अछि, प्रशासनके कोनो निगरानी नहि छै। अपने सबके बता दी जे आजुक न्यूज पेपरके माध्यमसँ, दैनिक भास्कर न्यूजके माध्यमसँ एकटा आकलन जे छै, एकटा समीक्षा जे छै से तैयार कयल गेल अछि। मधेपुर प्रखंडके अन्तर्गत जे छै से 105 क्वारेंटाइन सेंटर जे छै ततऽ जे छै से लगभग 4600 प्रवासी जे छै से पहुँच चुकल छथि आओर क्वारेंटाइन छथि। सङ्गहि आधा दर्जन जे छै से चेक पोस्ट बैरियर लागल अछि, बैंक कहियै, आओर 4 लाख आबादी छै। सङ्गहि जतेक भी सरकारी संस्थान छै तकर सुरक्षा मात्र जे कहबै 100 पुलिस बल कए रहल छै। ताहिमे अपने सबके बता दी जे मधेपुर थाना के अन्तर्गत जे छै थानाके 5टा दरोगा छथि, 3टा जमादार छथि आओर 12 पुरुष पुलिस बल छथि, 4 महिला पुलिस बल छथि, 9टा होमगार्ड छथि, 2टा जे छै से अग्निशामक कर्मी छथि, 3टा दफादार छथि आओर 31टा जे छै से चौकीदार शामिल छथि। सङ्गहि भेजा थानाके अन्तर्गत अपने सबके बता दी जे 3टा दरोगा छथि, 2टा जमादार छथि, 5टा पुलिस बल छथि, 4टा होमगार्ड आओर 17टा चौकीदार शामिल छथि। आओर ई सब जे छै से दिन राति जे कोरोना वायरसके प्रकोप छै ताहिसँ लड़ैके लेल दिन राति एक केने छथि। दिनके दिन नहि बुझैत, रातिके राति नहि बुझैत, जखन कतहु भी कोनो समस्या होइ छै ओतऽ झटसँ पहुँचै छथि। ताहि लए कऽ हमरा सबके ई कर्तव्य अछि, आम आदमीके ई कर्तव्य अछि जे अगर एहि पुलिस बलके सहयोग आम आदमी करै तऽ किछु ने किछु पुलिस बलके लेल बहुत राहत भेटतै। जे कोनो भी तरहके अगर उपद्रव देखै छियै, कोनो भी तरहके अगर समस्या देखै छियै तऽ ओकरा समाधान करियै। अगर क्वारेंटाइन सेंटरसँ प्रवासी सब घुमि रहल छथि या कोनो भी तरहके उपद्रव भी मचा रहल छथि तऽ ओहि क्षेत्रके, ओहि पंचायतके जनप्रतिनिधिके काज छियै हुनका देखनाइ। पुलिस बल अहाँके सङ्ग अछि, लेकिन किछु कर्तव्य जे छै से आमो आदमीके अछि, आम नागरिकके अछि। सङ्गे कहब जे एहन प्रकारके जे प्रवासी सब छै हुनको सबसँ आग्रह करब जे अगर अपने कोन स्थितिमे कोन सङ्कटके घड़ी छियै एकरा देखैत, जेनाकि अपने सबके बीच समस्तीपुरके क्वारेंटाइन सेंटरसँ जे एकटा खबर छै से अपने सब देख सकै छी। ओतऽ जे छै से अय्यासीके जे एगो अड्डा कहबै से देखल जा रहल अछि। जतऽ नृत्यांगनाके द्वारा जे छै से नृत्य प्रस्तुत जे भऽ रहल अछि तेहनो दृश्य हमरा सब देख रहल छी। की ई हेबाक चाही? ई प्रश्न अछि ओतुका जनप्रतिनिधि सबसँ जे एहन कोरोनामय संकट जे छै तकर जे प्रकोप छै ताहि बीच क्वारेंटाइन सेंटर पर ई दृश्य उचित व्यवस्था अछि, कोनो भी तरहके खाय पीबैके व्यवस्था अछि तऽ ओकर सम्मान करियै। जे अहाँ सबके खायके लेल खाना तैयार करै छथि हुनकर सबके सम्मान करियै। बस इएह आशाके संग हम अनिल झा विदा लऽ रहल छी। एक बेर पुनः अपने सबके बीच उपस्थित हैब किछु नव खबरके संग। ताबत तकके लेल धन्यवाद। अगर ई समीक्षा नीक लागल हुए, ई विचार नीक लागल हुए तऽ लाइक करी, शेयर करी, कोनो सुझाव हुए तऽ कमेंट जरूर करी।